ये मनसा के आ ओइ ढिमकी के अते गाय पढ़लकन से बात छोड़ दियो। हम नहीं पतिया वाला छी, पहिने पढ़ी छली बुझे। ये बेटी रोटी क देलकै ये ओकरा दुनू कोई के। सच्चे मुगिया बासन के गाय पढ़ै छलै या। हे भगवान, अखन तक नहीं याद आ। ये पुलिस में जाके कोनो ओहन आदत रहती मौगी वाला? ए, केहन बात करे छ तू? आ पहिले छले हमर बेटा के ओहन आदत, आब नहीं है। काका, अहाँ नहीं विश्वास करै छी ढिमकी के मनसा के गाय पढ़लकै ये। हम केना विश्वास करबै? हम सुनबै तब ना। आँय? हम सुनली तऽ नहीं विश्वास करबै। और बेटा वजन ट्रेनिंग देने है, बुझली ने? जा जा तऽ से। हम तऽ जेबे करबै नी। हाँ, तू कैले एकरा सबके बात में रही ला? सहिए तऽ कही। है कथी सही कही गे? आँय, एकरा सबके बात पर नहीं पड़ू ना, इते कान भरत रहे खाइला ना खाइला। आ भैया जरे छो लचपच लचपच करैत से। पहिले लचपच करे छले, आब नहीं करे है। आबो करै है। तोरा सबके तऽ ओनाहिते रहो, देखाइत रहो, खाना ला खाइला। बचिया किनो ने छोड़ दिया कथी बुझे जखनी तखनी ककरो कहे गाय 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 बेट कुटी के बेटी भाई उसरी के बेटी भाई मारी के बेटी भाई लेहरू के बेटी आय तो केना कह लगल हमरा बाऊ के गाय हम मोगिया हबा आ तो मर्दन भी मारो अखन के एक के थप्पड़ कोनो बाऊ ने कास दे। यही तऽ यहाँ गाय नहीं पढ़ै छलै। त गाय ने पढ़बे त कथी गोली मार देबै? हे, हमरा ओना नहीं गाय पढ़ै। भैया कथी बेटी कहीं के साँझ के छोड़ दे उधर उड़न खटोला जाका ये अपने गाँव गाँव में दीप ले से जाकर निर्लज या लाज नहीं होय है निर्लज जी कहीं के आय मुंह कान तो भकुन में सब के। बेटा भैया कथी में लगा? आय ये लबरी मौगी कही ता एक बिता कही के मारबै अखन ते गोली उड़ जेतै ओनी। आय हमरा बाप लग जाके कंप्लेंट करा गेलै या। कथी कहि है काम करै छी? हां, ये हमरा कते गाय पढ़ै। त गार ने पड़ता, गाय गार ने पड़ता। केहन गाय सब पड़ै छ तू हन लबरी सब है? चुप्पे चापे निकल जो, अखन ते हम दोनों के बना के पीट देबो। निकल ऐसा या दिन सा या नहीं हिम्मत केले हमरा बाप के खबर केले त बुझले हमर गार सुन के बान लगो त चुपे चापे रहो ना। आय नहीं गोली मार सकै छी, केहन सरकार है त बोलियो से गेली बोलियो से गोली मारबो भैया कोटी के बेटी भाई उसनी के बेटी भाई मोरी के बेटी। दैया, एकरा से तऽ सब परेशान भऽ गेल। की कहबै, ओहि दिना हमरो दू आदमी के झगड़ा भेलै तऽ मारे गरियलकै। ए, के गरियल गई? केले सब आदमी कोन है? लडुआ नहीं हवा पुलिस बनले या। हाँ हाँ, से जाई झगड़ा छोड़ब हाँ। आ मारे गरियबै जेहन गाड़ हमरा सबके नहीं अबै है तेहन तेहन गाड़ पढ़ैत रहै है। मरबे तू पुलिस बन के लिया कि गाड़ी सीख के लिया? चल रे। एके सांसे में सब अते गाय हमरा पढ़ देलकै। भैया, अहाँ कथी बात करै छी? मौगी सबके उ गाड़ पर हमरा फेल है कऽ देनी। अच्छा से बात है। हाँ। चलो चलो सब आदमी चलो। पूरा टोल के लोग सब कुरबुराई है कुरबुराई दे हमरा के, हम तो विश्वास नहीं करबू। आइ हो झगड़ा छोड़ब जाय कि गरियाब जाय? ये जकरा गरियाबे माया बहिने गरियाबी कना दही के गाय पढ़ते पढ़ते। हम सुन लिया, हम नहीं सुन लिए, हम नहीं विश्वास करै छी। नहीं विश्वास करै ना। छ? जहिया पढ़तो ना तोरा पर तब बुझ। हमरा पर कैला पड़ते उ सुधरि गेलै, हमरा पता है। कतऽ गेलै? काका। हाँ। आय हो, हम तऽ बहुते खुश छलियै कि लड़ुआ भैया पुलिस बनि गेलै। पुलिस बनि गेलै की? बनि गेलै, गाँव में सबके रक्षा करतै, देखभाल करतै कि उ मौगी वाला गाय जे सबके पढ़ैत की बात हे? केहन बात बजै छी, लाज नहि लगे? हँ, आँय? हे बुढ़बा, हमरा कान में से भागो खून बहा देलक। हम नहीं विश्वास करै छी। केना नहीं विश्वास करतै? आँय, हमरा दुनू दियादनी के झगड़ा होय तऽ बीच में आबि के गरियबै हमरा सबके ओहि दिना। जेना एना कऽ मौगी जकाँ रहे गाड़ पढ़ैत बड़ नीक ओकरा बात है। पुछियो ह, तोरा ट्रेनिंग में गायरे पर सिखेलको? नहीं विश्वास करी हमर बात के कहै छी तऽ। अच्छा ठीक है, आबे तऽ पूछै छी। हमरा तऽ आब डाउट मारी हो कि साचो के पुलिस में नौकरी करऽ जाय हो कि कतौ घूमऽ जाय हो। आइ भेलै? हाय रे, कथी भेलै? सुन ना, तोरा से हमरा बात करे के है। बंदूक हे रखे है। शांत रह। हाँ, काल तू गांव में अल्टर काम कर रहल छी। के कहल? कह नाम कह। सब आदमी कहयो। के सब नाम कह ना तो। जेना कि ऊ कही, ऊ कही, ई कही, हम कहै छो। हम नहीं कहलियै या। देखी अभी तऽ अहाँ कहलियै कि हमर कान में से खून निकलि गेल तते गारि पढ़लक। गार पर यहाँ के या ना गार पर सब छोटे बात को गार पर हम। सुनो सुनो सुनो, हमर नाम के बदनामी जे कोई करैया त हमरा पितल हो जाई। नहीं हम गाड़ पढ़लियै आँय? ओहि दिना गाड़ नहीं पढ़लियै। केकरा गार पर? हमरा दुनू दियादनी के। ए अरे केहन छ तो, केहन छ तो? तोहर बाव आ तोहर भाव दुनू उदाम दुनू मार करत रहे त जाकर डटलिए, हमरा एक पटका द देलक त एगो गारि पढ़ दे। एकटा गाड़ गार पढ़लियै कि बागो गार से कथी छलियै? तो बजली है कई गो गाय पढ़ल बा अखन त भाई के खाले बेट खाओ की के बेटी कहि के आय बेट खाओ की भाई उसली भैया मोरी भैया दाही कहि के तोरा भाई के खालू, तोरा बेटा के खालू, तोरा साय के खालू, तोरा कुल खानदान के चिबालू, मारा बाहा पोता के त कल्ला पर मसाला पीस देबै अखन के। हां अनेरुआ जनमा सब आ जाय ढेरी के ढेरी हमरा बाप कह के लागी ओकरा कुल खानदान के पेट ने कचरी भ जाय, ओकरा मुंह में बज्जर गिर पड़े जे हमरा घरे आबि के बात कहैया, ओकरा कान में कंठा सारू भ जाय पेट खौकी जन्मल यार के, ओकरा ओ हमरा ओना छोड़ि देत। हे कथी बात आइ रे बुआ गई हाँ माय बा। गई की कोई ने सखोन बहा देलकै। तो सब साथ तोरा थोड़बे गारि पड़ै छियै, गारि पड़ै छै ओकरा सबके। तऽ ओ मात्रे सुनै छलियै। एगो बात कह, बंदूक छूटे है तो लगे ही एक आदमी हे आवाज पूरे गांव में गूंजे कि नहीं गूंजे है? हमर बात सुन न। हाँ बा। ट्रेनिंग में जे गेल छली हाँ। तो ये गारि पढ़े सिखल कुआ न सिखल के नहीं, बा बाप रे चमत्कार भ गेल। जखने कहीं रस्सी पर एना एना कऽ के पेट लऽ कऽ सहला कऽ चल हाँ। चलिए गिर पड़िए तऽ हमरा ओ मारऽ जाय लाठी से घुरपेटा जाय। एके गो गारि जखने कहलियै कि हमरा छोड़िए दी, जे कोनो ट्रेनिंग भेलै हमरा काते में रखल तब न बनि गेल। नौकरी कर तू केहन काम कर छियै आय? ई ड्रेस तू पहन के तू हीरो आबै छियै। खोल पूरा खोल आ जो बाहर जतनो जत काम करिए। ए ओरा नहीं बात कथी कर गारि हम दुनिया के पढ़ै छी तऽ बिसरि गेलै से बात नहीं। कथी? हाँ मात्र मुंह के कंट्रोल कयने छी। कथी कंट्रोल? कुछो नहीं सर, तोरा घर में नहीं एबा हम अपन ओहि ठमन। हाँ तो निकल हमरा घर से। यही गांव के कोनो बेट खौकी के जन्म जेते हमरा थाना में कुछो कहा लागी हाँ। सब रबर का बेटे के खा ले ओकरा सही निकाल ला, निकाल ला। जन्म के जा मार खेला का बाऊ जा रे निकाल ला। किता देखलो विश्वास भेलै आब? हाँ भेलो विश्वास, अपना कान से सुन लिया आँख से देख लिया तब भेल रही, पहले तो छेबे नहीं छले विश्वास। नमस्कार, अहाँ सब वीडियो देखलियै या अहिना नीक नीक वीडियो देखऽ के लागी हमरा सबके कनिका कनिका के सपोर्ट करऽ पड़त। केना कऽ जाहि चैनल पर जे वीडियो अपने सब देखलियै या तकरा जे है से बिल्कुल अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेबै। सब्सक्राइब केलासँ की होतै तऽ डेली जे हमसब जे कॉमेडी सब करै छियै, कहानी सब लबै छियै, नया नया मैसेज सब छोड़ै छियै, ओ सब अहाँ सबके अपना मोबाइलमे पहुँचत, तब अपनो देखब या अपना पुतहुआके या अपना कनियाके या अपना बच्चाके सबके देखबै, तखन ने सब गोरा मिलके हमरा सपोर्ट कैली। देखियौ हमर परिवार। आ जँ वीडियो नीक लागत तऽ वीडियो के शेयर कऽ देबै, लाइक कऽ देबै, कमेंट कऽ देबै, सब्सक्राइब सेहो कऽ देबै आ बेल घंटी के जरूर दबा देबै। सुनलियै ने यहाँ सब? बस एते कऽ दियौ, हम सब डेली के डेली नया ताजा एहिना खबर दैत रहब। नमस्कार।